नहीं गे की तो सुनू ने, सुनू ने। की भेल? कहलहुँ कि जे पैसा दियौ ने। पैसा? देखै छियै हमरा चप्पल टूटल छै, आँय? ई केना केना कऽ हम पेन्हने छियै ठंडा। अहाँके दिमाग उमाग बुझाय खराब भऽ गेल की? हमरा लगे पैसा है, हैं? यानी हमर दिमाग खराब भऽ गेल। कमाइ बेर में धैने रहियै रोगौरी, घर में ढुकल रहै छी। काम काज लगतै तब काम काज करबै कि काम काज में कथी धेने रहतै? कथी देने तऽ सबके सिया गेलै बाहर खटै ले, अहाँके किया नहि जाय होइए बाहर, आँय? बाहर में देखै छी केना बौआइ है, केना कतौ बौआइ? काज लै है, तेहन स्थिति भऽ गेल है जे तऽ हम कते दिन दुख काटि कऽ रही? एगो ओढ़ना बिछौना ला दुख काटै छी, एगो जूता चप्पल ला घर में दुख काटै छी। भरि जिनगी हम काहे काटू अहाँ ला? काहे नहि काटू? माय एते ने, माय से बुढ़िया से पैसा मांगि लेब। माय से मांगि लेब, फल्लाँ से मांगि, अच्छा तऽ से हम सबसे जाइए छिछियाइ ला, बौआइ ला, सबसे जाइए पाइ मांगै ला। जबरदस्ती जे केकरो खेती में धान रोपे ला, कोदारी पारे ला जाइए। तऽ किया कोई नहि लऽ घुमै जेतै छी? खोज के तब ने। काज केना जाइ छी चौक पर घुमै? जाके हम खड़ा भऽ जाइए, हमरा काम दिया, या बोर्ड टांग लिए, सीना पर चिपका लिए। नहि, ओना ही अगर कमेले घर में हिनकर बहू रहतनि, बेटी रहतनि, सब रहतनि। हम कतौ चौक चौरा जाइ छियौ तऽ तू हमरा टोकल नहि कर, जे कहि देलियौ हँ। किया नहि टोकब? हम जाइ छियै, अपना काज से जाइ छियै। काज होतै तऽ हम काज करबै, नहि होतै तऽ नहि करबै। अपन बुढ़िया से जोड़ी पड़तै तऽ अपन बुढ़िया से पैसा लऽ लिअ। वृद्धा पेंशन बुढ़िया के मिलबे करे है कन, बूढ़ा ला पाइ, रिटायर वाला अलगे पैसा मिले है। जखनी बाजै छी, जखनी बाजै छी, तखनी लगैत रहै छै कि हरदम लगै छै लुत्ती उधियाल रहै छै घरमे। कोनो चीज नहि आइ तक हमरा दै लए जल्दी तैयार भेल। कोनो चीज तो ओनाहिते फैशन करै छी। केकरा पर फैशन करै छी? तोरा करेजी में करै छी। जादे जुबान लगेला तऽ सीधे जुबान पकड़ के घींच लेबो। केना ई कनियाके कहै छियै, हाल समाचार पूछि लै छियै। कनिया छी ये? कनिया बुझाइ छै घरमे नहि छै, अन्दरे से लागल छै भीतरे से। हम छी हम। के ई छथिन? की हाल समाचार? ठीक छै, गोर लागै छियनि। खुश रहू, मांगे कोखे जुड़ रहू। की हाल समाचार? ठीक छै, ई ठीक छथि? ठीके छियै। कनि गेल छलियै या जन ओतऽ। ओ जन ओतऽ गेल कहलक, हँ। छलखिन? आब जानै छियै, बटैया खेत पथार करै छी तऽ कनि पूछऽ पाछऽ पड़ै छै ने। अच्छा। से अंगनो घर नहि अबै छी कहियो। काजसँ फुर्सत नहि होइ छै तऽ की कहियनि काकी, ताहि दुआरे देखै छथिन कते काज रहै छै आ धिया पुता सब सेहो छै छोटे छोटे सब, तऽ की कहियनि। जाइ छलियै एहि माय तऽ कहलियै कनिया, कनिया से कनि हाल खबर पूछि लै छियै। ठीक छै तऽ जाइ छी कनिया। केना जाइ छथिन काकी से पहिले कहू तऽ। हिनकर कनिया जे छनि से हमर पैसा लेने छनि, बुझलखिन? एते जे शौक श्रृंगार करै छनि से कतऽसँ करै छनि? मेकअप के सामान सब जे अनै छनि से हमरे से पैसा लेने छनि। अहाँ से पाइ लेने है? हँ, 20,000 रुपैआ लेने छनि हमरासँ। 20,000? हँ। गे माय गे, हमरा नहि बुझल छल कनिया। हिनके अंगना हम जाय लए छलियै जे की कहै छै, जाइ छियै कहै लए कनिया के, कहै छियै तऽ नहि दै छै, तऽ हम काकियो के ई बात कहबै, लेकिन ई तऽ हमरा भेटिए गेलखिन। लिअ, ठीक छै तऽ जाइ छी, कहै छी। हमरा नहि बुझल छल कि 20-20 हजार रुपैआ। आ दिन राति तऽ छौड़ा हमर मौगीमे कुकहरो होइते रहै छै। जहन कर्जे लै छै तऽ कुकहरो किया करै छै, से हमरा नहि बुझायल आइ तक ले। ठीक छै, जाइ से छी, तऽ आब ई कहबै। ने कनिया ने जानतै, से पहिले कहत। हमर तऽ नेने छै तऽ जे दिअ तऽ हमरा पड़तै। बूढ़ा मरि गेलखिन, पेंशन जे हमरा भेटै छै ताहिसँ घर चलै छै, तऽ अपना जानते हमरा से तऽ जते होइ छै हम करबे करै छी। हमरो लुलु लुलु मौगिया करैत गेली रहै छी। बदमाश छन आ हमरा अपने पैसा के तते दिक्कत छै जे की बदमाश नहि कहियनि। कहबै कनिया, बदमाश नहि कहबै, नहि तऽ हम जे माथ पर चारि गो केस है, से उखाड़ लेब। ठीक छै, अहाँके कहबै पाइ नहि। लए एना हम कहबै। जाइ छी तऽ की। सुनो तऽ, कनि चाय पी लो तऽ। ना, चाय नहि पीबै। नहि पीथिन? ना, ओ जन के पुतोह पिया देने छै। अच्छा, ठीक छै, हमहूँ अबै लिअ। छी। ई बुढ़िया एक दिन सरे अंगना से गेलै हन, गेलै कतौ? अंगना के तऽ एगो हाल रोजगार नहि सुझाइ छै। भरि दिन टंडेली देने फिरतौ बहाना बना कऽ। कनि एक गिलास पानि दिअ तऽ। महारानी आब आबि गेलखिन घुमि कऽ, एक गिलास कनि पानि दियौ। नौकरानी मे ने हम आयल छियै घर। चलल नहि होइए। जन ओतऽ गेल छलियै, कहलियै तोरी उखाड़ के धरने छलैए बटैया पर तऽ राख लै छै ने, आधा से बेसी राख लेलक। कहलै एतबे भेलैए, एतबे भेलैए। बटैयाके खेत पथार पर आशा रखऽके चाही आदमीके। जा, एकटा चीज तऽ बिसैरे गेलियै। अबै छलियै उम्हर से तऽ उ मौगी नहि छै? के मौगी? ओ कोठावाला घर जे छै, कथी नाम छै, अंगूरी, अंगूरी कहै छी ओकरा। से हमरा कहैया कि हमही कहलियै कनिया की हाल समाचार, तऽ ठीक छै, गोर उर लागल। आ तकरा बाद कहै छै कि अहाँके पुतोह हमरा से 20,000 रुपैआ नेने है। हमरा तऽ बुझायल है जेना हमरा सासो के मिलल आसमान पाताल सूझऽ लागल। हम कहलियै 20,000 रुपैआ हमर पुतोह लेलक, से किया? कोन एहन जरूरी पड़ि गेलै ओकरा? पेंशन बूढ़ाके वला भेटै छै, हमरा तऽ घर दुआर चलेबे करै छी रे, घरो दुआर बनिए जेतै नीक जकाँ भगवान चाहथिन तऽ। लेकिन अहाँ 20,000 जे रुपैआ लेली, कोन एहन कमी भऽ गेल? बौओ 2-4 सए कमा कऽ लैए अबै छै, पेंशन वाला पाइ उठा के लबै छी, अहीं खोइछा राखि दै छी। कोन एहन जरूरी पड़ि गेल जे ओकरा से अहाँ लेलियै 20,000 एना रुपैआ? प्रवचन हाकै लए एलै हन कि जेना कि लगै छै सहिए में जे घर के मलिकाइन हमही छी। कनिया, 20,000 रुपैआ लेले होबै तऽ अहिना थोड़ी उ देने होत रे, 1 रुपैए ना 2 रुपैए, लेकिन वहाँ से ब्याज लेबे करत। अहिना कोनो ककरो 20-20 हजार रुपैआ थोड़ी दै छै। एनामे तऽ घर बिका जायत, सूद ब्याज के पाइ में घर घरारी सब लिखवा लै छै तऽ लोग। लिखवा लेतै तऽ ओहि लए हमरा की बिगड़तै? जखन मांगै छियौ बुढ़िया पाइ, तखन तऽ सच सच के सच सच के धरै छी जे नमरी 500 नहि हमर टूटे। एना किया आँय? बजै हमरा छी? पाइ देती तऽ हम एना जूता चप्पल पहिनतियै रहे? आँय, जे तोरा सबके फेकल फेकल हम पेन के गुजर काटै छी नहि एगो ओढ़ना या नहि बिछौना या घर मर्दाबा से रुपैआ मांगै छियौ तऽ उ बहु पोता एक से हमरा गारि दैयौ। कनी आ हमरा- तोरा से पाइ मांगै छै तऽ कनिया नोन आनलियै, तेल आनलियै, हरदी हमरा आनलियै, कोनो मिरचाइ आनलियै। बेटी यऽ जे हम बेटीके दऽ दै छी पेंशन वाला पाइ? सोचै छी एकेटा बेटा, घरवाला नहि यऽ, बेटी नहि यऽ, एकटा बेटा यऽ, जे भेटै छै 3 तारीख 4 तारीखके पेंशन उठै छै, सब आनिके अहाँके दऽ दै छी। एकदम से हमरा हार गढ़ा दै एगो छै। भिक्स लाई 4 दिन से छोड़ा के कहै छियै, बौआ रे, 20 गो रुपैआ दे, मैं अबै छियै तऽ दै छियै, अबै छियै। बेटाके दुख तऽ हम बुझै छी, कियाकि ओहो कमा के अहींके दैया। बेटा देखै नहि छियै? मांगब तऽ सौंसे दुनिया से कमा कमा के एकदम से आबैया तहिया तहिया के हमरा दैया। हम उठै छियै बैंक में के धो आबै छी। एकटा तहिया भिक्स तहिया के ला। गहना पर गहना पहिनै छै, साड़ी पर साड़ी पहिरै छै। एना ने बजै छै जे कहि देलियौ ने बुढ़िया, हमरा गुस्सा नहि लागल तऽ अखनी फेंक दौ चारि ठुनका दऽ। एना किया बजै छी? हम नीके बात कहै छी अहाँके। नीके बात ई आबै छथिन हमरा कहै लए, नीके आगि लगबै लए आबै छथिन हमरा देह में, एकदम से नीके बात कहै लए आबै छै। जेकरा पेंशन हैं? भेटतै से एगो भिक्स ला, एगो टैबलेट दवाई लागी तरसतै। देखै नहि छी हमरा छाड़ल छै गहना से, जेवर से, नुआ से, फट्टा से, एकदम से देखै छी पटोर पर पटोर हमरा चढ़ै छै, तते हम अथी करै छियै आ घरमे सबसँ खधक्कर हमही छी। जेतबा यऽ पेंशन वाला पाइ भेटी ओतबे में घर चलेती। 20,000 रुपैआ ओकरा से लेबऽ के कोन जरूरी छै? किया कतऽ नहि से लेबै? देबै ओकरा? किया नहि लेबै? तू दुनू माय बेटा जे चाहबी जे हम नून रोटी खा कऽ घरमे रहबो, से नहि रहबो। हमर लहिरे के बसल जिय खुगल हाथ यऽ, हम आजादी जीबो, आजादी खेबो, आजादी रहबो। नहि पुरेबी तऽ कर्जा उठा कऽ खेबो, घर बिको, घरारी बिको, तू दुनू माय बेटा जा, हमरा नहि मतलब। आब हम किछो बजबै तऽ हमरा तऽ मारऽ पीटऽ आ ई लागत। घरमे धोछी? रहऽ के मन नहि करै। हैं? नहीं बाजे के मन आइ तो हरदम करेजा पर दालि दर रहले हमरा। हम किया जन्ने से करेजा तो पर तन्ने से तो दालि? जरले बात बजतो, ई बुढ़िया में जरले बात बजतो। आ अगले अगले यह भांज लेने फिरे छी छी। जे ककरा से हम रुपैया लेलियै, ककरा से आटा एहि लेलियै, से ककरा से लड़ू। चाउर लेलियै। जे टोल पड़ोस घिनायत। घिना घिना तऽ एहन कदम जे नहि देबही रुपैया तकर बाद बेटा देखै छी निकम्मा छुछुआयल फिरै छै 3 दिन दूरे से दूरे। माथा दुखाइया, एकटा भिक्स माथा दुखाइया। जेहन बेटा हिनकर करत जोग नहि छै तेहन अथिन गाल लल हमरा लग बाजै लए। उ बाह पोता से एगो रुपैआ मांगै छै तऽ हरदम कहै छै लुत्ती लागल यऽ, झोली में दिया ली। आ ई पेंशन उठा उठा के तहिये नहि रहतै तऽ कर्जा नहि खैबो? आ उ धोछी, ओहि धोछी के पाइ लेलियै तकर की माने? उ हमरा साउस के कहलकै। ओहि धोछी के तऽ हम छोड़बै नहि, हम जाइ छियै ओहि धोछी के नीक जकाँ टघरा देबै। आइ ओकरा की बुझि पड़ै छै? कर्जा खेलियै तऽ के कर्ज खक भऽ गेल तऽ उ जते कहतै से सब सुन। हैं देखा तऽ हमरा घर में आगि लगा देलक। हम कहलियै मचे रुपैआ उठेलियै, हमरा बहिन के बियाह भेलै आ देलियै हम अपना बहिन के 60 राज में कीन कऽ। एहि सब बात जे हमर सिया जानतै तऽ बहु पता हमरा मारतै ने। आ से ई सब दिन हमरा घर में आगि लगेलक। ए कतऽ गेलियै यै? ए नहि सुनै छियै? खोलै छै ये अंगूरी काकी, ये नहि छियै घर में? ए घर खोले ने, की भेल? एने एने पहिले यहाँ। कि आयब ना हमर घर छी तऽ? अहाँके कथी घर में नहि रहै ला? घर में मेरा चमक जे एली हन से हमर पाइ नहीं देब अहाँ? नहीं हमरा अपने बाल बच्चा के कोनो चीज घर में नहीं है, हैं? पाइ लेलहुँ हन। फीस नहीं देली हाँ, हमरा चुप। तऽ, हैं? पाइ लेली हन अहाँके ब्याज पर, कोनो मंगनी नहि लेली। अहाँ 1 महीना के बदला 2 महीना के हमरा से ब्याज लेब, एकर की माने? हमरा घर में आगि लगे? हमरा सिया के कहब, हमरा साउस के कहब अहाँ? तऽ हमरा नहीं देब तऽ नहीं कहब से के साउस के। लऽ लेब हमरा साउस गाँव में जाके कहब। हमर साइने देत, हमर साउसे देत, हम अहाँके एगो रुपैआ नहीं देब। किया नहीं देब? केहन देब? मत केहन देब? हाँ, पैसा लेब। बाहर निकला गेला ड्राइवर में गाड़ी फट गया आब। कथी ले फाटल? अहाँके फाटल, अहाँके चर्चा रहल, अहाँके घर पर रहल, तहन हमरा साउस के कहली। कहब नहीं साउस के। कहब नहीं। जानै छौ। हम नहि जानै छौ तोहर। 10टा समाज के बैठा के कहबो जे मगिया ऐसन फैशन करे है। हम दोसर के कहब कर्जा लऽ लऽ तोरा से गाल पर, के तोरा से पर, तोरा से पर, तोरा से पर, अपना कमाई पर, अपना अपना से के छियै, पर, झाड़ने ये छियै गे। अपना सास भिख पर, मांगनी कहाँ के रे? भिखमंगा चल घर पर रे। घर नहि छौ ने, कान पर भी तोरा छौ, ये तोरा से के मुँह भागल आबै छौ, तोरा बाप के मुँह भागल आबै छौ, तोरा से के ताक पर देलाबै छौ, आगि देलाबै छौ गे, ये हमरा अपने बचला हा घर, तोरे घर तो तोरे बचल खा, तोरा कुछ तोरा तोरा घर तो बेमार घर तो एगो घर तो मर के धर अरे जड़ जेबै। हैं? ये सैया डाही भैया डाही तू बापा सैया के। ढाई छै, भैया ये तोरा ढाई बाप छै, के मुँह भागि दियौ, तो बाप तोरा नाना के मुँह मर दियौ गे। तो उसरनिया लग जेतौ। आ नहि ते रहतौ। पाइ देबै। उल्टे पाइ लेत, उल्टे पाइ जोड़ी देबै, ले, उल्टे पाइ। जोड़ी, उल्टे सीना जोड़ी, हाँ। हाँ गे, कर अरे, दो। देखी ने केना दै छी, गिन तोहर के बाप गिन के, के गिन के। पैसा, तू तऽ तोहे गिन के छी। तोरा बापे के ए, मुँह तोरा देबो। भी दै ले, तू अपना बाप के मुँह हाइक हाइक देबो। ले, हाइक ले, हाँ? सब करम कऽ ले। पाइ देबोगे धोची। चल देबा के निराशी। पाइ देबोगे निराशी गे। हम सुखी सब देने छियौ। आँय? झुटका के कमाई थोड़ी देने छियौ, झुटका आँय, वाला के देने छियौ। हिम्मत? आँय? तू हमर हिम्मत साउस के के? कहने गे? हम कहबो, तू हमर किया ने साउस कहबो? के? कहबो ना, छोड़ देबो, नहीं हमर के। साउस देतौ तोरा पाइ, हम नहि जानै साउस छियौ। देतौ। हम नहि बाबा जानै ने छियौ। साउस के तोरा देतौ। जे उखाड़े के तू बच्चा उखाड़। भी तऽ तोरा छोड़ हम देबो, पचाइबो, बनिया कहाँ के। पचाइबो। आइ ना सातो दिन हम तक कोनो पचाइबो। भांस नहि हेतौ गे, ये कोनो तोरा होइ छौ? अरे हाँ, ये तोरा होइ छौ? ये घूस लेला, घूस लेला, घूस लेला। तोहर से घूस लेला, बियाह कर लेलक बच्ची गे। ये हमरा से साउस सब ठकै छौ ककरो गे? मुँह छै, घूस ठकहर ले, से पहिले कह ना। ये गरीब सबके गल्ला रेत लै छै गे, छौ। घूस ये वाली। गरीब के गल्ला रेत लै छौ तोहर अच्छा, ससुर। क्या तोहर तोहर से। देखै आ छी? तू बैठ बैठ के रे, बियाह देख पर तऽ लगबै सात छी। जना भीख मंगनी आइ जेबै। ये देख भीख मांगै छै तऽ दू ईमानदार रुपैआ दे, छियै। चारि रुपैआ दे, ईमानदार चलि छियै। जेबै। तोरा नहि तोरा दलाल के कमाइ खाइ छी। तोरा नहि दलाल के कमाइ खाइ छी। अपना ले सोच धो छी भीख तहिने। मंगनी कहाँ के धो उखाड़ छी, लिए जे उखाड़े के हेतौ से। के उखाड़ लेबो? उखाड़ ली। देखिए समाज गिर के डालनी। बीच में थूक लगा के गिर ली है, थूक लगा के। के थूक संग लगा। करे ने छियो ना के होइ छै? तहिने गे। निराशी कहाँ के निराशी इंसान? हमरा गे। तोरा न हम हमरा गाड़िया साउस के बनेगे। कहमे गे। तऽ साउस हमरा के कहबो, साउस मुखिया के। सरपंच के जाके कहबो। ये आ मुखिया सब के देतौ जा गिन कऽ। कहबो, बुझलिही सरपंच तऽ? देतौ गिन सब कऽ। होतौ, आ हम लोग नहि दै बाली थूक छी। देतौ सब। ये हम नहि देबै। देबही। हम तू नहि। अपने देबही आनि हम कऽ, नहि। पाइ पर आनि कऽ पैसा देबही, तोरा। अंगना मे ये तऽ तो हम डरे। हाँ, डरे। देखिए ने तोरे डरे। तकरा। पहिले थूक लगा ली। चमकी जे बीमारी थूक पकड़ लगा। लेतौ तकर ये छियै। तोहर टीबी धरने छौ। टीबी तोरे धरने छौ, कैंसर धरने छौ। धरने छौ, तोरे हेजा धरने छौ। तोरा हेजा तोरा धरने लकवा छौ, धरने छौ। तोरा तोरे सब बीमारी धरने छौ गे धोची। भेल छौ, सब देखै नहि छी गे टीबी वाली, लकवा वाली, गे हेजा वाली, मरकी वाली गे। टीबी वाली, ये तोरे धरने छौ ब्लड प्रेशर के तोरा शिकायत। तऽ तोरा तोरे धरने छौ फलरिया के हमरा शिकायत। किया रह? तोरे धरने छौ। हमरा नहि धोची खानदान मे ककरो नहि छै तहिने। तोरा हो सब धोची। चीज रे जी ससुर के गे। टीवी वाला के हम के नहि देखली ये अपना ससुर के नहि देखली कांठ में कैंसर भऽ गेलौ गे। ये अपना ससुर के नहि देखली कैंसर भेल छौ कांठ में गे धोची। आ 10 लोक में बैठे वाला मुंह धोची के तोरा रुपैआ देबै। केहन छी जे सास के कतौ मुंह नहि बाजऽ दै छी आ गै, ना सास के मार तोरे ना होइ छै तोरा, तोरे ना होइ तऽ बात पर से ना देलकै हमर माय बाप। हाँ तऽ रात मे तोरा कहने हमरा घर नहि मे। बात पर सुनके गे, बड़ा दहेज लऽ आयल छी, दहेज लऽ तोरा कऽ। कहने तोरा साउस के रहै छौ तोर मे। नहि भऽ जेतौ ना तोरे लोक नहि। जानै छौ बात तोरे नहि। जानै छै हैं? तोर हाँ जे गे। बराती साल के बियाह भेल छै गे भीख मंगनी कथी कहते जे अपने रहै छौ रुपैआ दऽ देबौ ए, लेबै गे लेबै देखिया केहन लेबै से निर्लाज जी कहाँ करतन उल्टे पाइ लेलक है आ उल्टे एला एते ई लड़े ले एकरा अहिना छोड़ि देबै एकरा मुखिया सरपंच सबके बैठा कऽ आ साइन करेने छियै एनाहिते छोड़ने छी की बुझाइ छै पचा लेबै घर घरारी तक लिखेबै एनाहिते छोड़ि देबै की बुझाइ एकरा नीक बात कहै छी तऽ चार चार हाथ कूदऽ लगै छै मौगी आ बेटाके अपना कते टेंशन दिए बाप रे बाप केना दुख हुअ लागल जँ छौड़ाके कहबै तऽ फेर घरमे कुकहरो हुअ लगतै ताहि लेल नहि कहै छियै एना तमसाय लगलै मौगियाके कहलियै जे पाइ नेने छी ओकर किया लेलियै एते पाइ एना ने हमरा पर तमसाय लगलै जे घर छोड़े भर चलि एलियै नहि तऽ मारऽ लगै छै मारऽ लगै तऽ खे केहन मुँह देहो भऽ जाइ तऽ हमरा ककरा मुँह देखैतियै हे भगवान एहन पुतोह सात घर ससुर मुँह दैके नहि दियौ। मैं ये मैं यहाँ पर बैठ के कथी ला कनै छी कथी भेलो की कहियो सब बात तोरा से कहलो नहीं जाइए कियाकि तू हमर बेटा छै तोहर दुख हम नहीं बुझबो ओते के गेल छलियै या बटैया वाला होता उम्हर से चलल अबै छलियै या तऽ ओ मौगिया नहि छौ के कोठा वाली दतुगी मोटकी हँ से हमरा हम ही पुछलियै कनिया की हाल समाचार बड़ा बढ़िया गोर तोर लागल आ तकरा बाद हमरा कहैया कि से अहाँके पुतोह हमरा से 20,000 रुपैआ नेने है। हमरा नहि बुझल छल तैयो हम कहलियै ठीक छी जाइ छी तऽ कहै छियै घरे एलियै तोरा कनियाके कहलियो पाइ नेने छियै 200 400 1000 2000 लोग लऽ लै छै 20-20 हजार रुपैआ बाबूवला जे हमरा पेंशन भेटै छै बेटा हम घरमे सब दऽ दै छियै एकोटा नहि रखै छी नहि कहलियो आइ 3 दिन से माथे दुखाइया कहलियो भिक्स ला तोरा पाइ नहि रहो खुदरा नहि देले तो हमरा अहिना हम माथ फिराइया से लेले घूमै 20,000 रुपैआ हमर बहू ओकरा से लेने मोटकी मौगी से आइ तक हमरा जानकारियो नहीं चले कि मौगी हमरा से पैसा लेने ओकरा से पैसा लेलकी आ कहलियै ये तऽ एना करऽ लगल कि कनि देर और रुकती रे बेटा तऽ मारऽ लगती तोहर मौगी हमरा आखिर 20,000 रुपया लेलकै तऽ ओ केलकै तऽ की केलकै आँय? सएह बुझि ने हमरो देखे देलकै 1 रुपया हमरा नहि देलकै आ ओ हमरा से दिन राति पैसा मांगैत रहे कि 200 400 रुपया हमरा दिया हमरा कहै छी खाइले पीले घर के छी हम खर्चा कैले छी हम कर्जा लेबौ ब्याह लेबौ घर घरारी सब बेचबा देबौ कहता हम ककरा ला सोचलियै बाप ककरा ला सोचलकौ रे बाबू तू कान नहीं तू ई बात कह के तो और हमर दिमाग खोल देला तें दुआरे उ फैशन पर फैशन लिपस्टिक आ नया नया साड़ी पहनै हो अभी हम ओकरा देखाबै छी उ नहिरा के चस्कल है ना तो ओकरा सब चस्के नहीं छोड़ा दी चल नहीं घर होइ चल छौ तऽ हमरा मामा गाम पहुंचा दे रे पागल छी चल तू घर चल हम तू चलि घर जायब। चल घर चल आ तब हम उ मौगिया के देखाबै छियै कन कर्जा खाय के ओकरा आदत हम छोड़ा दै छियै हम नहि जबो अंगना अखन जाइ छियै गामवाली काकी ओतऽ कनि देर पैसा मोन शान्त होत कहलियै 3 दिन से भिक्स ला पाइ मंगै छियै दीता तऽ लऽ लीती ले। एकटा माथा दुखाइए लऽ लिया भिक्स आ तू जल्दी आ काकी से भेंट कऽ के बुझली आइ ओकरा हम घुट्ठी घुट्ठी छिटका देबै हम खाली हमरा घर झगड़ा जाय नहि दे करिए रे बाबू ओनाहिते झगड़ा नहीं बताही तऽ मर्दाबा से बिन पूछल पैसा उठा लेते कर्जा हैं वएह ने हम कहलियै से कोई नहीं आ बहुत सब अथी भऽ जाइ है तू शांत रह हम जाइ छियै देखै लए ओकरा की कहू एतेक हमरा से ई मोगिया लड़ल है अंगना में आबि कऽ पूछल कर्जा से किछु नहि फुराइया हमरा उल्टे कर्जा लेते उल्टे हाय सुनू ने कतऽ की जाइ भेल छी ने? घर जाइ छी और कतऽ जाइ छी घर जाइ छियै अहाँके घरवाली हमरा से 20,000 रुपैआ लेने है आ उल्टे हमरा संगे लड़ल है दूरा चढ़ कऽ आबि कऽ एते केकरा से जबरदस्ती पूछ के हमरा पैसा करतै? देलियै छल ककरा हमरा से पूछ के देलियै छल अहाँ आँय? पूछ कऽ नहि देने छलै दैत बेरी हमे चोरा के देलियै छल चोरा आ के लैत बेरी हमे देने छलियै? सबके जनबै छियै देख अथी करै छियै तऽ नहि जे पैसा देने छै ने माइयो के कहलियै रहो कोनो महिला के अहाँ किया पाइ दऽ देलियै आँय? कोनो ओकरा महिला से के से हम कबरे तऽ- पुछलियै हम तऽ बुझली जे की कहै छै हम जखनी आबै छी मांगे ला पैसा हम जखनी पैसा मांगे ला आबै छी तखनी तऽ देबे नहि करै छियै कहै छै पैसा नहि आ मौगी के केना दऽ दै छियै पैसा चोरा के मौगी के चोरा के नहि देने छी देखाइए के पैसा सब हमरा घर के लोक जाने या लिखने या मौगी हाँ, तऽ लिखने छी तऽ अहाँ जानू, हमरा नहि कहल करू, जेकरा देली तकरा से बात करू। हम अहाँके जनै छियै एगो रुपैआ? हम जनै छियै एगो रुपैआ अहाँके? किया नहि जनै छी जनै नहि छी तऽ घर ले कहाँ नहि लेली नहि? हमरा अहाँ नहि टोकल हमरा करू, जेकरा देली तकरा से लड़ू गलत, जे करे से करू। तऽ माँ कहैया बौआ एना ओना एना एहन तऽ ओना। घर वाली तिल बेखनी रखने छी तऽ अपना ले लोक जे बेइज्जती कर ले नहि बुझलियै तिल बिखनी चा कुछो रख ओकरा किया देलियै अहाँ पैसा केकरा से पूछ के किया अहाँ देलियै देलियै पैसा ककरा से पूछ के देबै आयल रहै कोन नहि तऽ बोल जाते कोन तऽ बाजै? हमरा दिया लऽ कऽ तै दिन अहाँ देलियै तऽ हमरा अहाँ नहि जानू। है, खाय पिए के उपाय नहीं है फल्ला नहीं है चिल्ला नहीं है अखन उल्टा सान झाड़े ले आब घर वाली झाड़े ले आयल। हम नहि जानै छी तऽ सान किया नहि उल्टा झाड़ल? जोड़ी उल्टा सीना जोड़ी ना हमरा सामने में अहाँ कुछ नहि बाजू जे लेके तकरा से पैसा जानू। किया नहीं देबै भीख मंगवा बिल्डुआ सबके उपाय नहीं रहता फेर जादे कह देले भीख मंगवा बिल्डुआ नहीं करब। हम नहीं हैं, नहीं बड़का होगा अथी सूद पर रुपया लगतै के मतलब की गिरखा ना भऽ गेलै की अहाँके हाँ? कमाइ की अपना घर में बड़का सूद पर रुपया लगा गरीब के सिरिंज से खून चूस चूस के रुपया सूद पर लगबै छियै हाँ? खून चूसै छियै हाँ? गुमान नहि करू, सूद वाला रुपया लगा लगा के। करू, जकर खेबै ओकर दिया खेबै। पड़े, जिस थाली में खेबै खाना पड़े। थाली में छेद किया रे? हम कुछो नहि जानै छी। ओहि थाली में हम खाना अहाँके छै, नहि चिन्है छी। छेद कर, हम अहाँके नहि चिन्है छी। काला कथी सब हो जायत, मुखिया सरपंच के जाइ छी, जकरा बैठाउ, आ पंचायत बैठाउ, बैसू तर, ओहिसँ हम कुछो नहि जानै छी। 20,000 रुपया के कुछ महत्व छै। महत्व है तऽ अहाँ झूठा जानू। गिन कऽ नहि देने छी, पैसा गिन कऽ देने छी, पैसा। जकरा दै छी बुझलियै? तकरा से समझू। जकरा देने छी तकरा हमरा से मुँह नहि लगाउ, कोनो किया ने टका मुँह कऽ लगायब, आँय? एते तक जबरदस्ती ना जे कहने तऽ जाहि दिन में ई मौगिया आयल रहै ताहि दिन में ई बदर खसौना पुछलकै एको बेरी फेचा मर्दाबा मंगला जे हँ हमर घरवाली अबै है पाइ ले ले अखन देखियो जे लाई कला में कोई नहीं जाने दाई कला में सब देलक दुनिया समाज जाने है जेकर पैसा लेने छै हम तऽ लऽ कऽ रहबै हमर शेर के कमायल देने छियै पूरा हम फेकला पैसा देने छियै अहिना छोड़ देबै देखा दै छियै हम केहन होइ छै से एकरा सब ओना के कहली के चेला के पातर पातर कऽ दियौ चुल्ही में नहि लहरै छै गए तो सुन त इधर सुन केकरा से पूछ के 20,000 रुपया ले चल गए केकरा से पूछ के की करी 20,000 रुपया उठा के के कहलक अहाँके उ मौगी जे दांत मारी हमरा एते गाड़ पड़लक हन आ उलहन पर देलक हन केकरा से पूछ के की केली पैसा ई सैडाही के जन्म लाहो के कह देलक 20,000 रुपया की लेलिए कि सौ तीन सबके नस तू की देलिए केलही पैसा पैसा की केलही बस की केलही आ ओहि दुआरे हमर माय कहलको तऽ तू हमरा माय के गारि पहरली हैं हैं के की केलही पैसा केकरा देली कोन यार भतार के देली पैसा से एता घर में बैठल है तऽ से कोई न आ रुपया उठा के तू छाड़ मार करै छी ही हैं छाड़ मार करै छी बस की केलही की केलही रुपया की केलही आँय? तू मर्दावा से तू बर्दश्त छी मर्दावा से जबरदस्त छी मर्दावा कोई नहीं आँय? मर्दावा कोई ना तोरा अथी सब तोरा ओना तोड़ देबो टांग के तोरा मार मार की केलही पैसा बात बात की केलही पैसा की केलही पैसा बात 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 की केलही पैसा हमरा बहिन के बियाह छलै ओहिमे देलिए उठा के अच्छा तऽ बहिन के बियाह छलो तकरा में देली तू हमरा से पुछली एको बेर आज से पाई मांगलो तऽ नहीं देलिए तो हमर बाबू कल के कुछ हेल्प कर तो 10,000 रुपया बाबू के हाथ के देलिए आ 10,000 के हम अपना बहन के सिंगार पेटार लत्ता कपड़ा खरीद के देलिए ओ हो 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 तऽ हमरा की आबे हम की कहला हमरा की आबे हम की कहला हमरा की आबे हम की कहला हमरा की आबे कहला चल ही तऽ तोहर बाप चुके तो कर दो हम नहीं चुके कर जा कह देली तोहर बाप चुके तो आज के बाद जब मोटकी दांत वाली हमरा कुछ कह देलको तऽ सोच लियो ओकरा ओकरा तऽ खेने रहतो तोरो खेने रहतो जे कह देली जे कह देलियो कर्जा खाय में की तेज है मर्दावा से बिन पूछल एक दिन उड़हरो जे दोसर से कली है रुपया के चक्कर में रुपया वाला कोई होता न तो बियाह कऽ ले उड़हर जे है दोसर से कली है आइ दिन के बाद जे ककरो से सुन लेलियो कि एको रुपया पाँचो रुपया दसो रुपया जे ककरो से कर्जा ले ली तो सोच ली तो जिंदा हम जला देबो जिंदा नहीं हम नहीं लेम केकरो से कर्जा हमर मैं कान कान के एते अथी करै छै कि बौआ एना ना तोहर कनिया के कहली त एते हमरा गारि देलक हन बात कहलक हमर मैं तोहर कथी कहलक हमर मैं तोहर कथी बिगाड़ै हमर कथी बिगाड़ै नहीं, किछु करऽ कथी बिगाड़ै हम खत्म कर देबो तोहर दुनिया से खत्म कर चाट के मार चाट के मार देबो मार देबो चाट के खत्म कर देबो थाना पुलिस के डर नहीं रहतो तो तोहर दुनिया से हम उठा देती जरा दी कहीं के। कान खोल के सुन ले आज दिन के बाद ककरो से तू कर्जा ले ली तोरा उ सुल करबो जे जिंदगी में तू याद रखी तू ई दो चियार हमरा मार खिएला केना ओहि ओहि भिखमंगा चदी की बुझै छै लोग गरीब के खून पानि पाचि के जे रुपैआ ब्याज पर लगा लगा कऽ तहिया तहिया रखै छै से ओकरा भोग भऽ जैतै और सौतन के हम पाइ दै वाली छियै जहिना हम मारि खेलियै एगो रुपैआ नहि देबै ओकरा जाहि कोर्ट कचहरी जाइके तऽ जैतै वएह रुपैआ लऽ कऽ लड़ि जेबै लेकिन सौतन के पाइ नहि देबै अंगना जाइ तऽ डरो होइए घरमे ककरा ककरा ओतऽ बुल लै छी लेकिन शक करै छी तऽ घरेके याद अबै छै की भेल भऽ गेलौ भऽ गेलौ सौतन आगि लगेल आ कन कन के टटना लोर पसार के जाइ छी से के जानबै ला आ जे हमरा गारि देलको न हमरा मारलक को जब तू हमरा मारि खिएबे केली आ गारि सुनेबे केली आ जब हमर नाव भइए गेल जे हम साउस के मारै छियै तऽ ओइ तुरंत छोड़बै नै हम की केलियै एकरा? अरे बाप रे बाप। हम की केलियै गे माय गे। अरे बाप रे बाप रे बाप रे हम की केलियै अरे बाप रे कते बेर पाले चल आइ हमरा साउस से दे तोड़ के मारलक एते तू जाइ छी समाद कैला से के आइ बात बजै छी हम किछु नहि केलियै तबे कहलियै कि ओकर पाइ लेलू तगादा करै छौ बोल उनका मुंह मार दबो आई मुंह में घोचार के मार दबो नहीं मारलक होतै ना घर में सबसे काल तू छी तू नहीं रहबी ना घर में ते नाच लगते आ छोड़बो ने, छोड़बो ने, ठोठी खाइ के मारि देबै। धोची के जान लगतै ने गे, धोची तू ओते हम कथी केलियै? किया जा ठीक से ले, किया जा गेली ने से ले? किछु नहि कहलियै। तोरा मौगी काम में फायदा तू गेली ने से ले, तू की कहली? हमरा मारलक तो पुछलियै या काली बौआ रे, पाइ लेले छौ दादी? हम किछु नहि कहलियै। आ तू नहीं गे, किया तो जिंदा नहीं छोड़, जिंदा नहीं छोड़। हमरा घर में कथी के हल्ला भऽ रहल है? कथी के बाजा रहल है? तैयो ना हैं? मैं ठीक छी, मैं ठीक छी। रे बाबू, हमरा जहर माहुर दऽ दे रे। नहीं मैं पागल छी? तू कला जहर माहुर खा के मरबी? मर ये कर लुटबी, मरते का? छोड़ दो ये काल रे बाबू, बाहर जाग जाता रे। कर्जा उठा ले आ कर्जा दिया कहै छै तू तो हमरा नहि कहबी। निकल, निकल तू हमरा घर से, निकल तू हमरा घर से, निकल हमरा घर से, निकल, निकल घर से। आइ के बाद बुझे कि हमर श्याम मर गेल। हमरा नाम से मंगलसूत्र मंगलसूत्र के फेंक, मांग के सिंदूर बेटा ले, बुझिए कि रान बस मत भाग। निकल हमरा घर से, फिर दोबारा तू हमरा घर में कदम नहीं रखिया जे कह देलू। निकल तू हमरा घर से, तो हम खून पी जेबो तोहर। बियाह के तोलाल छौ, कतऽ जेतै उ? नहीं, हम एकरा नहीं रखबो। जब ई हमरा माय के मार सके त केकरो भी कुछ कह सके। कर्जा हमरा से चोरा के उठा लेलक। हाय, ओहि ला कहली त हम तोरा मारलक, तू कहली त तोरा गाड़ देलको। हट, निकल, निकल तू घर से, निकल हमरा घर से, निकल जो तू हमरा घर से। दोबारा फिर तू हमरा मुंह नहीं देखैया, तू मुंह नहीं देखैया तू। पकड़े छी आके। छोड़ दे रे। मैं हम तोरा कह दे छोड़, तू निकाल के झोटा पकड़ के घर से बाहर निकल। झोटा चल, निकल बाहर, निकल बाहर, निकल। तोरा हमर बाहर निकल तू, हमर की बाहर निकल। छोड़ दे। निकल तू बाहर, छोड़ दे। निकल बाहर। अब ओकरा गलती के एहसास भऽ गेलै, छोड़ दे। गलती के एहसास हमरा माफ देख, केहनो माय होय त गंगा समान होय, गंगा समान। आइ के बाद माय के केतबो गंज केतबो गंजन करबही त माय सब कुछ घटोर जाए गंगा समझ के। हैं? आ से तो हमरा माय के तू जान से मारे के कोशिश केला। नहीं, हमरा माफ कर दे, आइ के बाद हम एहन गलती नहीं करब। कते लोगे छै अपना घरमे, कोनो काज लोक करै छै तऽ सबके राय विचार से करै छै तऽ नीक होइ छै। हम सोचली आइ जकरा कुत्ता बिलाइ ने पूछे हैं, जकरा घर में अपने 75 गो छेदा, से हमरा दूसै है पाइ ई पाइये खातिर ने गे। लोग के जितने औकात रहत ततने में काज करे के चाही, नहीं रहे त नमक रोटी खा के जिंदगी गुजारे के चाही, लेकिन कोनो ककरो बात नहीं। उपराग नहीं सुने के चाही। 2 महीना 3 महीनामे पेंशन वाला पाइ जे भेटै छै ने, आधा आधा कऽ के दऽ दियौ, लेकिन एहन काज नहि करब। नहीं करब आब, आब नहीं करब। चल ना, चल। ठीक छै, जा ओकरा कहि दियौ कि हम आके 2-3 महीनामे कनि कनि कऽ के दऽ देब।